प्रधानमंत्री के पी शर्मा ओली सोमदिन एकटा विवादास्पद अभियानके शुरुआत केलखिन। जे अभियान छलै सामाजिक संजाल पर ओ जे चललखिन म झोले हो अभियान। ओना मंगल दिन ओहि अभियानके काउंटरमे म झोले होई न सेहो अभियान ट्रेंडमे छै। ओना ई जे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के म झोले हो अभियान जे छै से भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के फोटो कॉपी जकाँ रहल सेहो कहल जा रहल छै। सन 2019 में भारत में भेल लोकसभा निर्वाचन के प्रचार प्रसार के क्रम में भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मैं भी चौकीदार हूं कह कऽ एकटा अभियान चलौने रहथिन सामाजिक संजाल में। खास में ई अभियान ओ किया चलौलखिन तऽ कांग्रेस आई के नेता राहुल गांधी फ्रांसेली लड़ाकू विमान राफाल के खरीद में भ्रष्टाचार भेल आरोप लगबैत नरेंद्र मोदी के चोर के संज्ञा देने रहथिन। ओना प्रधानमंत्री जे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छथिन ओ अपना आपके ओहि समय में चौकीदार कहि कऽ हरेक मंच से कहै छलखिन। ओहिके ओहे जे चोर संज्ञा जे देलखिन राहुल गांधी ओही के काउंटर में सत्तारूढ़ दल भारतीय जनता पार्टी आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मैं भी चौकीदार हूं एकटा अभियान के शुरुआत केने रहथिन। ओही तर्ज पर नेपालक प्रधानमंत्री के पी शर्मा ओली अखन आबि कऽ म झोले हो अभियान के शुरुआत केने छथिन। जखन नेपाली कांग्रेस आ एमाले के नेता कार्यकर्ता सब पर आम जनसँ या कही विपक्षी दल के नेता कार्यकर्ता आ नेपाली नागरिक सबसँ सामाजिक संजाल पर झोले कहि कऽ अपशब्द प्रयोग कयल गेलै तऽ एकटा कार्यक्रम में प्रधानमंत्री के पी शर्मा ओली हाँ हम झोले छी कहि कऽ संबोधन केने रहथिन। ओहिके ठीक एक दिन बाद ओ एकटा पोस्टर सार्वजनिक केलखिन सामाजिक संजाल पर म झोले हो कहि कऽ, जाहिके पदचाप पर एमाले के अन्य नेता कार्यकर्ता सब सेहो चललखिन, जाहिमे से हुनक प्रमुख सलाहकार राजनीतिक सलाहकार विष्णु रिमाल, अर्थमंत्री विष्णु पौडेल, एमाले के महासचिव शंकर पोखरेल सहितक नेता सब सेहो ओ पोस्टर के फॉलो करैत सामाजिक संजाल पर पोस्ट केलखिन। ओना ई अलग बात छै जे कतेको एमाले के नेता कार्यकर्ता सब हम झोले नहि छी एमाले के, एमाले के कार्यकर्ता छी कहि कऽ सेहो अभिव्यक्ति देने छथिन, जाहिमे से छथिन गोकुल बास्कोटा। गोकुल बास्कोटा कहलखिन हम एमाले के झोले नहि छी, एमाले के सच्चा कार्यकर्ता छी। ओना कतेको सामाजिक संजाल प्रयोगकर्ता प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के ओ म झोले हो अभियान के काउंटर करैत म झोले होई न अभियान के शुरुआत कऽ चुकल छै आ जे सेहो ट्रेंडिंग में छै। ओना म झोले हो अभियान सेहो ट्रेंडिंग में रहलै सोमदिन, आइ म झोले हो होई न अभियान ट्रेंडिंग में देखल जा रहल छै। ओना ई म झोले हो अभियान के केना कऽ शुरुआत भेलै एकर पृष्ठभूमि के जे चर्चा करबै तऽ ई जुटै छै गृहमंत्री रमेश लेखक के नाम जखन विजिट वीसा प्रकरण में जुटलै, जाहि के बाद में अफ्ताब आलम के जखन सफाई भेटलै, अदालत से छोड़ल गेलै आ ओहि के बाद में ई अभियान जे छै झोले शब्द के जे सामाजिक संजाल में प्रयोग कयल गेलै झोले शब्द, ओहि के बाद में काउंटर करैत प्रधानमंत्री के पी शर्मा ओली स्वयं ई अभियान के शुरुआत केलखिन। ओना गृहमंत्री रमेश लेखक जहिया प्रतिपक्षी बेंच पर रहथिन तहिया एहने एहने मुद्दा सब उठा कऽ नैतिकता के पाठ तत्कालीन गृहमंत्री रवि लामिछाने के पढ़ौने रहथिन। मुदा आइ जखन स्वयं हुनक नाम विजिट वीसा प्रकरण में जुटल छै ओहि के बाद में हुनकर बचाव नेपाली कांग्रेस आ एमाले के नेता कार्यकर्ता सब कऽ रहल छथिन। संगे अफ्ताब आलम के ओना अदालत छोड़ने छै, अदालत के आदेश पर ओ जेल से बाहर आयल छथिन, मुदा इहो बात सत्य छै जे नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउबा हुनका प्रति शुरुए से नरम रहैत आयल छथिन से आरोप लगैत आबि रहल छै। संग संगे एकटा आरो आरोप छै जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने के राजनीतिक प्रतिशोध साधल जा रहल छै, किया तऽ रवि लामिछाने अखन फेरसँ कारागारमे छथिन, जाहिके बादमे हुनकर फॉलोअर सब जे छथिन से प्रधानमंत्री के पी शर्मा ओली, सत्तारूढ़ दलके नेता कार्यकर्ता सबके झोले कहि कऽ सम्बोधन कऽ रहल छथिन। जाहिके बादमे एकटा सार्वजनिक मंचेसँ कहलखिन, हम सामंतवाद विरुद्ध लड़ल व्यक्ति छी, यदि एमाले के केओ हमरा झोले कहैए या जनताके काज करऽवला व्यक्तिके केओ झोले कहै छै तऽ हँ, हम झोले छी कहि कऽ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली अभिव्यक्ति देने रहथिन। आ ओहिके ठीक एक दिन बाद सोम दिन प्रधानमंत्री के पी शर्मा ओली अपना सामाजिक सञ्जालसँ ओ पोस्टर सार्वजनिक केलखिन, जाहिके बहुतो गोटे फॉलो सेहो केलकै। स्थानीय स्तरके नेता सब सेहो, प्रदेश स्तरके नेता सब, एमाले नेता कार्यकर्ता सब सेहो ओहिके फॉलो केलखिन। आ ओहिके बादमे म झोले हो आ म झोले होइ न अभियान अखन ट्रेंडमे छै।